गाँव होइ या समाज होइ या शहर होइ। देख लियौ, राघव चड्ढा आवाज उठबै छलखिन हेँ सांसदमे जे 28 दिनके मोबाइल रिचार्ज, हुनकर हमरा बड्ड सुन्दर लगै छलए गपके बहुत चीजके, जे भाय 12 महीनाके रिचार्ज 13 महीनाके किए रिचार्ज लेबै। तऽ ओ आवाज जे सही उठबऽ लगलखिन तऽ हुनकर आवाजके जाँति देलकनि। इएह चीज होइ छै गाँवो सबमे, अगर अहाँ सही आवाज उठेबै तऽ सब तऽ बेईमाने छै प्रायः प्रायः, तऽ 20 आदमी अहाँके लटकि जायत, अहाँ असगरे की करबै, अहाँके संठ कऽ देत। वएह गप भेलनि हेँ राघव चड्ढा जी संगे, जे अपने पार्टी कहि रहल छनि जे अहाँ नहि बजियौ, अहाँके बाजऽसँ रोक लगा देलक। तऽ देखियौ, तऽ ई देखबामे आबि रहल अइ जे गाँवो घरमे इएह होइ छै, सांसदो सबमे उएह गप होइ छै। बड़ा खुशी होइ छलए जे बजै जे छलखिन हेँ तऽ हुनकर हम वीडियो जरूर देखैत छलहुँ हेँ, हुनकर आवाज जरूर सुनऽके रहै छलहुँ हेँ व्याकुल। तऽ सही आवाज केओ अगर उठेलकै तऽ ओकरा जाँतऽके प्रयास गाँव होइ, समाज होइ, परिवार होइ, अहाँ सही आवाज उठेबै तऽ अहाँके जाँति देल जायत।